हमरा सब लए पूरा साल सरस्वतियो पूजा लए ओनाही एक्साइटमेंट रहैया। हमरा सबमे मैथिल कल्चर के सेहो बहुत बेसी अहाँ देखबै, पाछू होम जे भऽ रहल छै से प्रॉपर पाग दोपटा के साथे होमो भऽ रहल छै। जे भगवती के जहन हमसब विदा करबनि तऽ सब ओनाही अश्रुपूर्ण विदागरी हेतनि, जेनाकि हमरा सबमे बेटी के विदागरी होइ छै। सब सोहर समदाउन गाबैत कानैत खीजैत हुनका विदा करतनि और बस इएह छै। हम मतलब पूरा कल्चर के जे छै से लऽ के चलि रहल छथिन और बहुत ज्यादा सुंदर लागल जेना ई बतेलथि ये, जेना धुर खेल खेलल जाइ छै अपना सबके मैथिली के कल्चर में और ओहि दिन से जे फगुआ के शुरुआत होइ छै तऽ कहलथि ओ पूरा कल्चर के जे छै से सरस्वती पूजा के संग ई सब जिंदा राखै छथिन। शामिल छै, सब कमिटी छै, केओ अध्यक्ष नहि छै, केओ उपाध्यक्ष नहि छै, जे शामिल छै, जे शामिल भऽ गेलै, जे झाड़ुओ बाहर देलकै ओ कमिटी के सदस्य छै। किनको पदवी के नाम कोनो पद नहि छै एतऽ। 1982 से भऽ रहल छै, एहि बेर 46वां साल है। हमसब जेना धूर खेल खेलाइ छियै होली, तऽ ओनाही फगुआ गाबै जते हमर चाची माता बहिन सब छथिन सब एक दोसर के अबीर लगबै छथिन, कियाकि बसंत पंचमीये के बाद से फगुआ के दिन शुरू भऽ जाइ छै। तऽ हमसब ओ सबके मनबैत एनाही सम्पन्न करै छियै। ओहि सबसँ बड़का बात ई हो, अपने देख सकै छियै एतऽ जे इवन हमरा सबके माता सब एतऽ खोइछो बहुत भरै छथिन, जेना खोइछो भरल। हाँ, जेना दुर्गा पूजा में काल्हियो भरेले और आइयो भरेते, जेना दुर्गा तो सरस्वती पूजा जे छै से काल्हि छलै और आइ भसान छै और अखन हमसब आदर्श नगर कॉलोनी में मौजूद छी और बता दी अहाँ सबके कि एतऽ काफी दिन से जे छै से बहुत ज्यादा धूमधाम से सरस्वती पूजा मनायल जाइ छै। और जखन हम एतऽ एलहुँ और जे दृश्य देखलियै तऽ हमरा सबके हमरा बहुत नीक लागल, एहि लए के कि काफी भव्य तरीका से जेना कहि सकै छियै कि एकटा मिनी दुर्गा पूजा के तरीका से सब एतऽ सरस्वती पूजा मनाबै छथि और बहुत ज्यादा सुन्दर लागल। काफी जते भी कॉलोनी के लोक सब छथिन सब आयल छथिन और साथ साथ एतऽ यज्ञो जे छै से भऽ रहल छै, तऽ ई बहुत ज्यादा नीक लागल। एतऽ के जे लोक सब छथि आ कमिटी के जे लोक सब छथिन जे सब मिल कऽ पूजा कऽ रहल छथि हुनका सबसँ बात करै छी और जानै छी कि की कहऽ जाइ छथिन। की नाम भेलै अहाँके? हमर नाम मारुत नंदन भेल। आ एतऽ अहाँ सबके सहयोग से पूजा होइ छै? हाँ, हाँ, हाँ। कते दिन से शुरू छै पूजा? ई 1982 से भऽ रहल छै, एहि बेर 46वां साल है। 46 साल से भऽ रहल छै। जी, जी, जी। अहाँ सब की बाहरो से लोक सब आबै छै? कियाकि दुर्गा पूजा सब में तऽ लोक आबै छथिन, पर सरस्वती पूजा कियाकि हर दू घर पर होइ छै, एहिमे की ज्यादा अहाँ सब मान्यता दै छी कि बाहरो अगर केओ लड़का सब रहल है तऽ ओ सब एलै? जी, की कहब? सरस्वती पूजा आदर्श नगर कॉलोनी में नहि, हर दू घर में नहि होइ छै। एतुका इएह खासियत छै जे एतऽ लगभग 450 से 500 घर छै। गौशाला के नीचा जे एबै ने पूरा, तऽ ओमे जते पूरा कॉलोनी में सिर्फ एकेटा सरस्वती पूजा होइ छै जे एहिठाम होइ छै। और हमर सबके जे अपने कहलियै जे कि बाहरोसँ, तऽ अहाँ जते लोक देखबै एतौको बच्चा छथिन, मतलब और जे केओ एतऽसँ पढ़ने छथिन और केओ बाहर अखन पढ़ाइ कऽ रहल छथिन या फेर नौकरी चाकरी कऽ रहल छथिन, तऽ हँ ओहो सब छुट्टी लऽ कऽ आबै छथिन। ई 46वां वर्ष छै, 45 वर्ष जेना भेलैए। और बहुत जेना हमरा सब लए लोक सब लए छै, जेना दुर्गा पूजा लए बहुत मतलब भावना रहै छै, एक्साइटमेंट रहै छै, तऽ हमरा सब लए पूरा साल सरस्वतियो पूजा लए ओनाही एक्साइटमेंट रहैया। और सबसँ बड़का बात जे चूँकि हमसब मिथिलाञ्चलमे छियै तऽ हमरा सबमे मैथिल कल्चर के सेहो बहुत बेसी अहाँ देखबै, पाछू होम जे भऽ रहल छै से प्रॉपर पाग दोपटा के साथे होमो भऽ रहल छै। और एनाही जेना काल्हि अपने तऽ नहि आयल रहियै, काल्हि देखने रहितियै तऽ हमसब जेना धूर खेल खेलाइ छियै होली, तऽ ओनाही फगुआ गाबै जते हमर चाची माता बहिन सब छथिन सब एक दोसर के अबीर लगबै छथिन और ओनाही जे छै से कियाकि बसंत पंचमीये के बाद से फगुआ के दिन शुरू भऽ जाइ छै, तऽ हमसब ओ सबके मनबैत एनाही सम्पन्न करै छियै। ओहि ई छोट छोट चीज जे कि मैथिल कल्चर के जुड़ै छै ओकरा जोड़ि कऽ, और सब जते वर्ग छथिन, लेडीज होथिन बा जेंट्स होथिन, छोट पैघ सब गोटा, सबसँ बड़का बात ई हो, अपने देख सकै छियै एतऽ जे इवन हमरा सबके माता सब एतऽ खोइछो बहुत भरै छथिन, जेना खोइछो भरल। हाँ, जेना दुर्गा पूजा में काल्हियो भरेले और आइयो भरेते, जेना दुर्गा पूजा में खोइछ भराइ छै, एतऽ के जे माता के पूजा होइ छै एतऽ हमर सबके तते लोक के मनोकामना पूर्ति होइ छै ने जे सब गोटे मिलके खोइछो भरै छथिन एतऽ। और ई मतलब हमरे कमिटिये के नहि, सब गोटे के, एतऽ तऽ कमिटियो नहि छथिन, कॉलोनी में जते लोक छै जे शामिल छै सब कमिटी छै, केओ अध्यक्ष नहि छै, केओ उपाध्यक्ष नहि छै, जे शामिल छै, जे शामिल भऽ गेलै, जे झाड़ुओ बाहर देलकै ओ कमिटी के सदस्य छै। किनको पदवी के नाम कोनो पद नहि छै एतऽ। और बस चचा सब, छोट भाय सब, पैघ भाय सब, चाची सब, सब मिलजुल कऽ पूजा करै छियै और नीके ना जकाँ सब नहि कहै छै समाज में हारमोनी के साथ हमसब एकरा सम्पन्न केलहुँ। जेना आइ आब देखबै जे भगवती के जहन हमसब विदा करबनि तऽ सब ओनाही अश्रुपूर्ण विदागरी हेतनि, जेनाकि हमरा सबमे बेटी के विदागरी होइ छै। सब सोहर समदाउन गाबैत कानैत खीजैत हुनका विदा करतनि और बस इएह छै। हम मतलब पूरा कल्चर के जे छै से लऽ के चलि रहल छथिन और बहुत ज्यादा सुंदर लागल जेना ई बतेलथि ये, जेना धुरखेल खेलल जाइ छै अपना सबके मैथिली के कल्चर में और ओहि दिन से जे फगुआ के शुरुआत होइ छै, तऽ कहलथि ओ पूरा कल्चर के जे छै से सरस्वती पूजा के संग ई सब जिंदा राखै छथिन और ओनाहिते ओ चीज के संस्कृति के लऽ जा रहल छथिन। की नाम भेलै अहाँके? ऋषभ। अगर एतऽ जे छै से एहिमे अहाँ सब शामिल रहै छियै, पूरा मिल कऽ 2 दिन के सरस्वती पूजा सेलिब्रेट करै छियै और जेना ई कहलखिन ये कि संस्कृति के लऽ कऽ बहुत ज्यादा चलै छै, की कहऽ चाहबै? एहि पर ई पूजा जे छै हमर सबके, ई हमर सबके पूजा कयल नहि, ई हमर सबके जे मतलब ई 3 जेनरेशन से ई पूजा होइत आबि रहल छै। जेना एहिसँ पहिले हमर सबके एगो बाबा छलखिन हेँ, ओ केलखिन, बाबाके बाद हमर सबके ई पप्पा पढ़ेलखिन, एहिके बाद आब हमर सबके जे ग्रुप छै से ई पूजाके सम्पन्न कयल जा रहल छै। आ ई जे पूजा छै एहिमे सब जते छोट बच्चा से लऽ कऽ पैघ आदमी तक जे आइ के डेट में एहिमे जे ऑफिशियल बच्चा सब जे मतलब केओ कतहु बाहर काज कऽ रहल छथिन, ओहो सब स्पेशली अपन छुट्टी बचा कऽ एहि पूजा लए राखै छथिन जे एहिमे ओ अपने के टाइम दऽ सकथिन और एहिमे अपन पहुँच सकथिन, बस योगदान दऽ सकथिन। देखियौ तऽ बहुत सारा लोग एतऽ हमर सबके की छै जे जेना हमर सबके कॉलोनी के जे बच्चा सब छथिन, हमसब कल्चरल इवेंट सेहो राखै छियै, जेकि म्यूजिशियन सब तऽ बाहरसँ मंगाबै छियै, जे भी बच्चा डांस करैत होइ, जे भी बच्चा म्यूजिक करैत होइ, और ओकरा सबके बढ़ावा देबऽ लेल। और बहुत बच्चा निकलबो केलखिन हेँ, केओ BPSC में म्यूजिक टीचर निकलखिन हेँ, केओ DID में जाकऽ परफॉर्म कऽ कऽ ओतऽसँ एलै हे, केओ लड़का छै निखिल महादेव झा सब ये, और एकेटा नहि कतेको जे अखने DD national पर, नेशनल TV पर परफॉर्म कऽ के एल है। तऽ ई सब छोट छिन जेना अखन हमसब आब की करबै, जेना काल्हि जे सब बच्चा परफॉर्म केने रहै सबके हमसब छोट छिन अपना यथासंभव जे हेतै सब के सामने में हुनका सम्मानित करबनि। एहन तरहसँ हमर सबके काज छै जैसे कि बच्चा सब मोटिवेट होइ। और दोसर बात एतऽ देखल गेलैए कि जे भी कमिटी में छथि या केलखिन हेँ पूजा कऽ रहल छथिन, सबके एकटा रास्ता लागल जा रहल छै नीक नीक जगह पर, नीक नीक पद पर। हर साल केओ SSC में, केओ बैंक में, केओ आर्मी में, केओ रेलवे में, केओ IIT, medical, engineering, मतलब नीक ठाम केओ भी जे हम एहि पूजासँ सम्मिलित छथि से बहुत दिनेसँ हमसब देख रहल छियै। केओ भी अहाँके यत्र तत्र भटकैत या फिर हताश निराश नहि भेटत, सब एक नीक ठाम नीक जगह पर और अपना पैर पर ठाढ़ और रोजगार के साथ छै। तऽ इहो हमरा सब लए माता के आशीर्वाद ये। जी, ओ कहै छथिन ने भगवती सदा सहाय, से वाला बात छै कि कहि रहल छथिन जे भी लोग जुड़ल छथिन ओ सब बहुत नीक अपन काज करै छथिन। और ई भगवती के प्रति जेना अपना सब खोइछ भरै छै दुर्गा पूजा में, ओनाहिते सरस्वती माँ के प्रति बहुत एहन लोग छथिन जिनका श्रद्धा छनि और ओहो सब खोइछ तऽ भरै छथिन एकदम एक अलग तरीका से, अनोखा तरीका से। तऽ सरस्वती पूजा होइ छै। ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करब। धन्यवाद।